देखियौ, मतलब एगो जेलस कते होइ छै, कतऽसँ कतऽ अबै छै। वएह ने कहली, ओ संसदके उम्मीदवार है राम भरतके, तऽ जर्मन तऽ कथी हम इंडियो नहि जाय देबै। हमरा आयल सुनाब, हम कहलियै एहन बात है? तऽ कहलक हँ। तुरंत हम एगो संस्था रहै, ओहो संस्थाके बुझियौ संस्थापना स्थापना करऽमे हमर बेसी भूमिका रहै। उहे संस्था अहाँके तुरंत के तुरंत दिल्लीके व्यवस्था कऽ देलकै, 50,000 रुपैआ व्यवस्था केलकै। हम अहाँके उहे लेटर लऽ कऽ दिल्ली गेली उपचार। दिल्ली गेली, लेकिन जाइसँ पहिने हम गिरिजा बाबूसँ भेटलियै, डॉक्टर शशांकसँ भेटलियै। तऽ ई सब हमरा चंद्रशेखरके नामसँ आ चंद्रशेखरके पी ए रहै गौतम जी, ओकरा नामसँ चिट्ठी दऽ देलक हमरा। हम एयरपोर्टमे उतरली, सीधे चंद्रशेखर ओइए गेलियै, चिट्ठी देखऽ देलियै, उहे सब व्यवस्था केलकै। तुरंत के तुरंत एम्स के हेड ऑफ the department के फोन कऽ देलकै, कहलकै कल 10 बजे भेज दीजिए। देखियौ, रहो के व्यवस्था उहे सब केलकै, जाइए फलाना होटल में फलाना रूम आपके लिए बुक हो गया, सब चीज केलकै व्यवस्था। ओहिसँ हम 3 महीना इलाज कऽ कऽ आयल छी। बीचमे फेर कहलियै तऽ कहलकै क्या हुआ? हम कहलियै हम संतुष्ट नहीं हैं। तखने हमरा अहाँके दिल्लीके बत्रा हॉस्पिटलके हेड ऑफ the डिपार्टमेंटके फोन कऽ देलकै, कहलकै कल आपका इतना बजे अपॉइंटमेंट है, वहाँ के हेड ऑफ the department फलाना है, उनसे जाके आप मिलिए। वही जाकऽ गेली, ओहिसँ एम्सके आ एगो फिजियोथेरापी हैंडीकैप्ड है अहाँके, ओहि खाली फिजियोथेरापी हुई। तऽ ये 3 जगहके इलाज हम 3 महीना करेने छी आ ओ फिजियोथेरापी हम अखनो कऽ रहल छी। जी, ओ जेना जेना गाइडलाइन देलकै तेना तेना। जेना जेना ओ सब गाइडलाइन देने तेना तेना हम कऽ रहल छी। अखनो 3-3 महीना पर हम फॉलोअप कऽ रहल छी। जी जी। अखनो हम स्वस्थ नहि छी। जी जी। लेकिन ऊपरी तऽ हम तऽ छी, हम बुलंद छी।